पर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। पुलिसक पिटाई से धनसा में एक गोटे के मृत्यु। व्यवस्थापिका संसद द्वारा 5 सदस्यीय मस्यौदा समिति गठन। प्रधानमंत्री नेपाल आ एडीबी के उपाध्यक्ष बीच भेंटघाट। आ भारत के लेल नेपाली राजदूत राणा आ सऊदी अरेबिया के लेल राजदूत अंसारी के फिर्ता नहीं बजाओल जायत उप प्रधानमंत्री कोइराला के कहब। पुलिसक पिटाई से धनसा में एकटा युवक के मृत्यु भेल अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 15 रहनिहार सत्यनारायण पासवानक 17 वर्षीय पुत्र शंभू पासवान के पुलिसक पिटाई से मृत्यु भेल प्रत्यक्षदर्शी सब जनलक अछि। गाम पर बैठकी बजाबऽ के लेल भारत तरफ धामी बजाबऽ गेल मृतक शंभू पासवान, विजय सहनी आ शत्रुघ्न पासवान के भारत तरफ से घुरैत काल धनसाक बोहरवा पुलिस चौकी के जवान सब नियंत्रण में लऽ कऽ विजय सहनी आ शत्रुघ्न पासवान के छोड़ि देने आ मृतक पासवान के चौकी भीतर लऽ जाकऽ मारिपीट केने, जाहि के कारणे ओकर मृत्यु भेल। मृतक पासवान संगे रहल विजय सहनी आ शत्रुघ्न पासवान बतौलक अछि। व्यवस्थापिका संसद से प्रधानमंत्री निर्वाचन के नया प्रक्रिया शुरू कर संसद के नियमावली संशोधन कर 5 सदस्यीय मस्यौदा समिति गठन केलक अछि। संविधान सभा भवन नया बानेश्वर में बैसल संसद बैसार में एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश 5 सदस्यीय मस्यौदा कार्यदल गठन कर के केने प्रस्ताव के संसद से सर्वसम्मत अनुमोदन केलक अछि। ऐसा आगू आइए बैसल कार्य व्यवस्था परामर्श समिति के बैसार में 5 सदस्यीय समिति गठन कर के सहमति भेल छल। समिति में एकीकृत माओवादीक एकराज भण्डारी, नेपाली कांग्रेसक राधेश्याम अधिकारी, एमालेक अग्नि खरेल छथि। एहिना कार्यदल में सद्भावना के अनिल झा आ नेपाली जनता दलक गायत्री शाह सदस्य छथि। समिति के माघ 3 गते धरि के समय देल गेल एकटा नेता जानकारी देलक अछि। व्यवस्थापिका संसद के बैसार आगामी माघ 3 गते 3:30 बजे बैसत। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल प्रधानमंत्री के उम्मीदवारी फिर्ता लेला के बाद संसद में प्रधानमंत्री निर्वाचन के नया प्रक्रिया शुरू होबऽ लागल अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल संग आई एशियाली विकास बैंक एडीबी के उपाध्यक्ष सीआईओ झाओ प्रधानमंत्री कार्यालय सिंहदरबार में शिष्टाचार भेंट कयलनि अछि। भेंट के अवसर में प्रधानमंत्री एडीबी नेपाल के करैत आयल सहयोग प्रति धन्यवाद व्यक्त करैत प्राथमिकता में पड़ल आयोजना सब में थप सहयोगक लेल आग्रह कयने छलथि। ओ मध्य पहाड़ी राजमार्ग निर्माण, हाइड्रो पावर के विकास, अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के विस्तार तथा तराई जोड़बला फास्ट ट्रैक रोड निर्माण आ लुम्बिनी क्षेत्र के विकास नेपालक प्राथमिकता प्राप्त आयोजना में रहल जानकारी करबैत ओ योजना निर्माण में सहयोग कर आग्रह कयने छलथि। प्रधानमंत्री नेपाल लोड शेडिंग घटाबऽ जल्दी से जल्दी संचालित आयोजना स्टोरेज प्रोजेक्ट संचालन कर के तैयारी कर रहला से ओहि के लेल सहयोग कर समेत विशेष आग्रह कयने छलथि। जवाब में उपाध्यक्ष झाओ प्रधानमंत्री के आग्रह के सकारात्मक रूप में लैत नेपालक प्राथमिकता प्राप्त आयोजना में सहयोग करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। ओ ओहि सिलसिला में बैंक अध्ययन के लेल अलगे एकटा अध्ययन टोली पठा कऽ ओ बुझाबऽ वाला प्रतिवेदन के आधार में सहयोग कर के प्रतिबद्धता व्यक्त कयने छलथि। ओहि अवसर में उपाध्यक्ष झाओ नेपालक आर्थिक विकास राजनैतिक स्थिति के तुलना में सकारात्मक देखल गेल बतबैत आगामी दिन में एडीबी सहयोग के मात्रा बढ़बैत लऽ जायत सेहो बतौलनि अछि। उप प्रधानमंत्री एवं परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला संसदीय समिति के निर्देशन अनुसार भारतक लेल नेपाली राजदूत रुक्म शमशेर राणा आ सऊदी अरेबिया के लेल राजदूत हमीद अंसारी के फिर्ता नहीं बजाओल जायत बतौली अछि। गैर आवासीय नेपाली संघ एनआरएन के 5म क्षेत्रीय सम्मेलन उद्घाटन करक लेल दुबई जयबाक क्रम में मंत्री कोइराला राजदूत ऊपर कार्रवाई करक विषय प्राथमिकता में नहीं रहल बतौली अछि। ओ कहलनि जे नया सरकार गठन करक संदर्भ में विमर्श भऽ रहल अछि। सबके ध्यान शांति आ संविधान निर्माण तथा सरकार में केंद्रित भेला से एहि विषय विषय में हम सब ध्यान नहीं देने छी। ओ कहलिए जे राजदूत राणा आ रुक्म शमशेर दुनू गोटे काज नीक जकाँ कऽ रहल कहैत ओ भारतीय लगानी रहल डाबर नेपालक लगानी फिर्ता लऽ सकैत अछि बतौलिए। संसद के अंतर्राष्ट्रीय संबंध तथा मानवाधिकार समिति पुस 25 गते राणा प्रबंध निर्देशक रहल डाबर नेपाल अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग के छानबीन में रहल कहैत फिर्ता बजाबक निर्देशन देने छल। तहिना समिति मृतक नेपाली श्रमिक के क्षतिपूर्ति रकम अपन खाता में रखने आरोप लागल सऊदी अरेबिया के लेल राजदूत अंसारी ऊपर छानबीन करक लेल सरकार के निर्देशन देने छल। सरकार माओवादी लड़ाकू के हथियार सेना समायोजन विशेष समिति के बुझावन नेपाल स्थित राष्ट्रसंघीय मिशन अनमिन के पत्राचार कर लागल अछि। मंत्री परिषदक आइ बैसल बैसार से माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्वक सरकार केने निर्णय के उद्धृत करैत हथियार बुझावा अनमिन के पत्राचार करबाक निर्णय कयलक अछि। एक पक्षीय रूप में सरकार हथियार मांगते में नहीं देवा के अनमिन प्रमुख करीन ग्रेनक कहब के बाद सरकार माओवादी नेतृत्वक सरकार केने निर्णय के उद्धृत करैत हथियार बुझावा अनमिन के पत्राचार करबाक निर्णय कयलक अछि। प्रचण्ड नेतृत्वक सरकार लड़ाकू आ हथियार के विशेष समिति के माथत में लाबऽ के निर्णय केने छल। मंत्री परिषदक बैसार से हाल में भारतीय सेना से अवकाश ल आबि रहल समय 40 से बेसी लड़ाकू सभक भगा कऽ एक युवती के इज्जत जोगाबऽ वाला विष्णु श्रेष्ठ के सम्मान करबाक निर्णय सेहो कयलक अछि। दल सब बीच विवाद कायमे रहल समय में सरकार अनमिनक बहिर्गमन के बाद माओवादी लड़ाकू तथा हथियारक रेखदेख सेना समायोजन विशेष समिति माथत के सचिवालय के करऽ के निर्णय कयलक अछि। 2 दिनक बाद अनमिनक म्याद के नेपाल कार्यकाल समाप्त होबऽ लागल अवस्था में सरकारक एहन निर्णय आयल अछि। अनमिनक अनुपस्थिति में ओ करैत आयल काज सचिवालय के करऽ के निर्णय केने अर्थमंत्री सुरेन्द्र पाण्डे जानकारी देलनि अछि। ओ माओवादी नेतृत्व के सरकार केने पुरनका निर्णय के आजुक मंत्री परिषदक बैसार से सदर केने ओ दावा कयलनि अछि। माओवादी उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई अपना प्रधानमंत्री बनबाक इच्छा नहीं रहल बतौलनि अछि। पछिला दिन में बढ़ल अपन राजनैतिक सक्रियता कुर्सी के लेल नहि भऽ शांति आ संविधानक लेल भेल भट्टराई बतौलनि अछि। आइ भारतक मुंबई में होबयवला एकटा कार्यक्रम में भाग लेबऽ जाय सँ आगू त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी सब सँ बातचीत करैत ओ अपने प्रधानमंत्री के प्रतिस्पर्धा नहि करब स्पष्ट कयलनि अछि। आन दलक नेतृत्व में गठन होबयवला बहुमतीय सरकार में माओवादी नहि जायत उल्लेख करैत भट्टराई सहमति के सरकारक विकल्प के लेल तैयार रहल बतौलनि अछि। अनुराधा गांधी मेमोरियल लेक्चरल मुंबई में आयोजना करऽ लागल कार्यक्रम में नेपालक नया लोकतंत्रक विषय में भट्टराई के बजबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल मानवाधिकार प्रवर्धन तथा संरक्षण के आधारभूत संयंत्र आ आधारशिला के रूप में रहल शांति आ न्याय बिना मानवीय मर्यादा जीवंत होब नहीं सकत बतौलनि अछि। नेपाल में दंडहीनता अंतक लेल सरोकार वाला सभक भूमिका विषयक राजधानी में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री दंडहीनता के अंत नहीं भेला से सर्वसाधारण के न्याय में पहुंच ऊपर के मानवाधिकार में आघात पहुंचत बतौलनि अछि। लोकतांत्रिक विकास आ शांति प्रक्रिया में दंडहीनता एकटा अवरोध रहल कहैत प्रधानमंत्री दंडहीनता के परिपाटी विकास भेल त समग्र शासन प्रणाली प्रति जनता के वितृष्णा बढ़त बतौलनि अछि। द्वंद्वकाल में भेल आ कयल गेल गंभीर प्रकृति के मानवाधिकार उल्लंघन के घटना निरूपण के लेल सरकार सत्य निरूपण आयोग संबंधी विधेयक बनाकर संसद में दर्ता क चुकल कहैत प्रधानमंत्री राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के निर्णय सब पूर्ण रूप में कार्यान्वयन कर दिस नेपाल सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण सप्ताह में 75 घंटा विद्युत कटौती कयला के बाद वीरगंज पथरैया औद्योगिक कॉरिडोर के करीब 5 दर्जन उद्योग पूर्ण रूप में बंद भेल अछि। लोड शेडिंग के समय में वैकल्पिक व्यवस्था उद्योग सब जुटावा नहीं सकला के बाद ओहि क्षेत्र के करीब 60टा उद्योग पूर्ण रूप में बंद भेल वीरगंज उद्योग वाणिज्य संघक निवर्तमान अध्यक्ष ओम प्रकाश सिकारिया जानकारी देलनि अछि। विशेषकर Mahalakshmi soap, Puja soap, Annapurna textile सहितक उद्योग सब विद्युत के अभाव में बंद भेल वीरगंज उद्योग वाणिज्य संघ के अभिलेख में उल्लेख अछि। ओहि क्षेत्र के उद्योग बंद भेला से करीब 20,000 मजदूर बेरोजगार बनल संघ जनलक अछि। कॉरिडोर क्षेत्र के लेल विद्युत के विशेष व्यवस्था मिलावक वा 33 केवीए प्रसारण क्षमता के विस्तार के लेल ओतुका उद्योगी सब मांग कयलक अछि। अभिनेत्री मनीषा कोइराला एनसेल बीच क्रिकेट प्रतियोगिता 2011 के सद्भाव राजदूत बनली अछि। संग्रीला क्रिकेट एकेडमी फरवरी 25 से त्रिशूली नदी के किनार में 2 चरण में होवला क्रिकेट में अभिनेत्री कोइराला सद्भाव राजदूत बनली अछि। ओहि के लेल कयल गेल पत्रकार सम्मेलन में भाग लेबाक हेतु ओ एक दिन पहिने नेपाल आयली अछि। काल्हि होटल रेडिसन में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ कहली अछि जे हम क्रिकेट के विकास करक लेल इच्छुक छी। नेपाली क्रिकेट के संदर्भ में बहुते जानकारी रखने ओ काठमाडौँ आ पोखरा में क्रिकेट स्टेडियम बनौलक त ओहि सब विदेशी टोली के आकर्षण करा सक के हुनक कहब छलनि। ओ कहलिए जे हम नेपाली क्रिकेट के बारे में सौरभ गांगुली से सेहो बात केने छी, ओ सब एता आवक लेल सेहो इच्छुक छथि। ओहो कहलिए जे नेपाल में क्रिकेट के भविष्य बहुते नीक होब सकैया आ क्रिकेट मार्फत नेपाल के अंतर्राष्ट्रीय स्तर में सेहो पहिचान करा सकैया, ई हमर विश्वास अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। पुलिसक पिटाई से धनसा में एक गोटे के मृत्यु। व्यवस्थापिका संसद द्वारा 5 सदस्यीय मस्यौदा समिति गठन। प्रधानमंत्री नेपाल आ एडीबी के उपाध्यक्ष बीच भेंटघाट आ भारत के लेल नेपाली राजदूत राणा आ सऊदी अरेबिया के लेल राजदूत अंसारी के फिर्ता नहीं बजाओल जायत, उप प्रधानमंत्री कोइराला के कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।